गदाय गदाय भरि दिनमे जब तक हम 5 बेर 6 बेर नहि खाइ छी जब तक हमर पेटे नहि भरैए। आँय, आब जाकऽ जे बचल खोचल छलै से बाबी बैठ कऽ खा रहल छी। आँय, हमरा घरमे है के है एगो बुढ़बा एगो हम छी। आँय, बुढ़बाके देबै चाहे नहि देबै, खाली हमरा कोइ परवाह नहि है। आ अपने जे मन होइए से बना सोना कऽ खाइ छी। आँय, बुढ़बा बुढ़बाके कतऽसँ दियै खाइ लए? हमरा से बचतै तब ने बुढ़बा खेतै। आँय, रातिमे मन होतै नीक नुकुत जे मन होतै बना कऽ खा लेबै। कनिया छियै, कनि आलू के बोरा उतारू ने। उतार के राखि देथिन ना, ओतना आलू नहि उठै छै। कर भारी है 10 किलो के 20। आब हम बूढ़ भेलियै तऽ भारी उठा सकै छियै? हरदम अहाँके मुँहे लागल रहैये। कथी मुँह लागल रहै छै? खाइ छै तऽ नजरिया आबैत रहै छथिन की? आँ, कनि हमरो दिअ खाइ लए, भूख लागि गेलियै। खाना पीना नहि छै घर में। देखा के देखा। खा रहल छियै। अपने लए खाइ लए ये, हम मांगै छियै, हमरा लग नहि ये खाइ लए। है नहि एहन नहि देखलू पुतहुआ के, अपने खाइ छै भरि थारी, आब कनि हम मांगै छियै तऽ कहै छै छेबे नहि करै है। खाली अहीं अपने लए बनबै कथी छियै। करथिन खा कऽ? कथी करथिन? मटाइ चढ़ाबे के हिनका कोदारी चलाबे जाइ के खेत में? आँ, जे काम हमरा बुते होइया कैल से करै छी कि नहि करै छी? हम पैसा लै छी है। कोन काम करथिन? देखा कोन देखा। काम करै छथिन? आँ, ई इतना आलू तऽ कोइ बच्चा के कहबै तऽ उठा कऽ आनि देतै। भरि दिन जे खाइ छथिन ढीर फुला कऽ, से काम काज नहि करथिन? आँ, हमही के दिअ बना बना कऽ खाइ लए। के बेर देलू भोर से खाइ लए? जे बेर मांगे जे ते बेर कहै छै खाने नहि या, खाने नहि या, खाली अहाँ खाइ लए या, अहाँके खाइ लए है। तऽ खा कऽ की करथिन? हिनका मरबा पर बैठे के बियाह करे के है, मटाई चढ़ावे के है। देखा। चाय देबे के हम पिए ला, एगो बिस्कुट खाए ला देबे के तऽ और कते खैथिन? बूढ़ से रहत तऽ बूढ़ से लखन खैथिन। अहाँ चाहै छै कखन मरि जा बुढ़बा, अहाँके पहाड़ बुझाइ छी की? हाँ तऽ मरि नहि जेतै? ए बुढ़बा के लए कहतै ढोलक पीटे के हमरा? आँय, कि पोखरी खनबाबे के खेत में? अहाँ जादे राखि देलियै है। हे आ की बुढ़बा, कऽ देलियै? बोलছি ने, बोलছি देखा ने, देखा। मुँह कान फाड़ि दी। ए नाम देखलू पुतहु। काग लेखन मर रात जन्हाइते खाइ ला हम बैठे छी। साँझ भी सब दुपहर जखनी कहाँ से ने कहाँ से भूत लेखन पैस जाय अगना में आ हमरा खाना में नहीं। ए नहि देखलू पुतहु आके गाय ला मांगै छी से ने खाय ला दैया, डोटिया के हमरा मारैया। हे भगवान। हम खाय ला नहीं दै छै ना, आ जत्ता मन होतै ओत्ता जाके खा के गा रह। हम हम नहीं दै छै ना खाय ला, जत्ता मन होतै ओत्ता जाके खाते खाते ना। सब अभी हम अथी ओने के के बेल कनियो दया नहि लागैया। एहन कथी के कसाई दाया हमरा लगतै? कथी के दाया लगतै? जखन माय देखतै गाँव में मरतुना लोक के घरे खाना पीना बनल होतै, मांगि लेथिन बाटी लेकर खा लेथिन। बजर खसक धऽ कऽ बुढ़वा बुढ़ौरा खाय पिए नहि दैया नीक से। जखन खाय छी बुढ़वा बोलबैत बोलबैत हमरा पेट के पानी पचा दैया। आँय, मरक जरो कतौ जाके बजर खसुआ नहि तऽ आ बुढ़वा गेल चलि गेल। नीक नीक तऽ बना कऽ भरि पेट खाय जे खैली से हमरा हक सका देलक बजबैत बजबैत। कहूँ जाकऽ मरक जरक ओहिसँ हमरा कोइ लेना देना नहि। हे भगवान, एहन पुतहु भऽ गेल से नहि गे, गाय पर आफत गेने ये, भरि दिन के भगवैया। बौआ, ई झुना काका किया कानि रहल है एता के? ओ ओ, की भेला हो? किया तऽ दुख होइया। दुख होया? अरे, जकरा बेटा पुतहु रहते ओकरा कोन तरह के दुख होते? की भेला जे हो? बेटा पुतहु से हमरा की सुख ये? पुतहुआ तऽ हमरा टोटिया टोटिया मारिया, खाय ताय ला देलियै ने करैया। 2 कहला? दिन से हम भुखले छियै। बौआ, 2 दिन से तू भूखले छ? यानी कि जे तोहर पुतहु हा खाय पिए ला नहीं दे हो? नहि दै हमरा खाय पियै ला। बौआ, जब एहन तरह के दिक्कत होया तऽ बेटा के सारा बात किया नहीं कहै छ कि तोहर बहू मारे पीटे हो, हमरा खाय पिए ला नहीं दे? तब ना जाके समझता बुझते, तब ना समझेते ओकरा हो। हमरा तोरे बेटा से गप करवा दे, कहियो ने करबे नहि हमर पुतहुआ। बुझ हमरा लग तऽ मोबाइल छै नहि ने, नंबर हमरा मालूम यऽ से ककरो मोबाइल में दऽ के हम बात कर ली। हे भगवान, बुझा तऽ जकरा घर में माता पिता रहै छै ओकरा सम्मान करबाक चाही आ से अपमान करि रहल छै। खैर, कोई बात नहीं काका, तू घबराबा नहीं, सारा बात हम तोहर बेटा के कहै छियै फोन कऽ के। मोन ऐसे नीक मरि जेतै तऽ इएह ने ठीक छलै। काका, एहन कष्ट एहन होइया। एहन बात नहीं देखा, एना कर, तू मोटा चोटा लऽ के घर जा। घर हम नहि जाउ, हमरा मारि देत घर पर जाके, की करब? अरे, एना केना मारि देतै काका? उठा तू। घबरावा नहीं। अरे गांव घर के लोग सब मर गेले हन जे तोर पुतोह एहन शासन करता तोरा पे हो, तो तोरा मारता पीटता हो, नहीं खाए पिए ला देता हैं। चला तो तोरा पुतोह के कहै छै सबटा बात। बहुत दिन के बाद आई अपन गाम एलहुँ, आज 5 महीना पर पटना से अपन गाँव एलहुँ। अरे तोरी के सुन सन्नाटा है सब किछु, बुझहक सब बदलि गेलै, सब बदलि गेलै 5 महीना में, बुझहक तऽ। हँ, कुट्टी कटबेलकै आ देखहक बथानिए पर छोड़ि देलकै ओहिना। एकरा भंगामे कसि के घरमे राखि दैतै ने। ई हमर कनियो कतऽ रहै छै, कनि संग साथ बाबूके दऽ दैतै आ समेट के राखि लैतै। हँ, आ से देखहक बीचेमे छोड़ि देलकै। कहाँ है बाबू? छै बाबू? बाबू आई रौबा, कोई कतौ नहि अंगना में नजर आ रहल छै, कहाँ चलि चलि गेलै? हाँ के के माय के माय, हमर खोर वाला बेगर फोन कैली गेलै। कहलो के क्या जी, क्या सवेर सकाल सो गए तुम? हाँ नहीं, बिछाना उछाना झाड़े छली, कहलिए अहाँ छो ने उन्होंने कैलिए एलिए तो आ फोन उन करतिए ना। अरे हम बोले कि हम एकाएक जाएंगे, सब सरप्राइज देंगे हम तुमको, इसीलिए हम फोन नहीं किए। हमरा तो अहाँ डराइए देलिए हम। अरे बा, बस। इसमें डराने का क्या बात है? हाँ, इसमें डराने का क्या बात है? बाबू कहाँ है? बाबू लिए देखिए ना, समोसा लेके आए हैं। गे माय के माय, बुढ़बा के तो हम मारि पीट के भगा दिलिए। अब की कहिए, केना कहिए, कथी कहिए, कुछ ने कुछ तो बहाना लगाबी के होते ने। लाइए लाइए प्लेट लाइए, बाबू का समोसा निकाल के पहले दीजिए। बाबू ना कतौ गेलै, हमरा कहि के नहीं गेलखिन है बाबू, पता नहीं कतौ गेलखिन। बाबू कहीं गई है? हाँ लियो पानि पियो अहाँ। तऽ अरे कहाँ चले गए बाबू? की जानी गेलै, बेगर बताइले बाबूजी कतौ चलि जाइ छथिन ने। लियो। बुझिए तो बाबू का तबीयत खराब रहता है तो काहे निकलने देते हैं तुम? माना करैत रहै छै बाबू के से बाबूजी कतौ नहीं जाथिन, दिन समय खराब है, चोटे उटे ले जातन, गिरा पड़ जाथिन, आय कुछ होइए जातन त की करथिन? आय आ तैयो बाबूजी बात नहीं हमर मानैत रहै है। कथी लेखिन है बाबूला? समोसा? हाँ हाँ समोसा लाए हैं। बाबूजी समोसा नहीं खाइ छै, बाबूजी के पेट खराब रहे है ना, गैस बन जा है। देखिए हमको मन छटपट छटपट कर रहा है, एक तो 5 महीना पर आया है पटना से, हाँ? उन्हें तो मन छटपटा रहा है, जब तक बाबू से मिलेंगे नहीं तब तक हमको समोसा चैन नहीं बड़ा रहेगा। नीक कहाँ ले लिए हैं। तुम खा रहे हो समोसा रे? हाँ? ये तो बाबू ले लाए थे ना समोसा। कई दिन से अहाँ समोसा खाए के मन छलै, बाबू के कितना दिन के 50 रुपया लऽ कऽ जाथिन आ समोसा लेथिन, ई न खा लेथिन, हमहूँ खा लेब से ना। ठीक है तुम खाओ, हम बाबू को खोजते हैं, कहाँ गया है बाबू हम खोजते हैं। किया अहाँ टेंशन लै छियै राजा जी? एते दिन पर अहाँ बाहर से जे एलियै या तखन का हमरा पास टाइम देबै, हमरा से कनिका हंसबै बोलो कि बाबू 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 कतऽ होते एबे। देखिए बात ऐसा है कि जब तक हम बाबू से मिलेंगे नहीं तब तक हमको मोने नहीं चैन होगा। बाबू मन केना छटपट मिलता? छटपट। अरे बाबू तोहर रहता तब ना तोहर बाबू मिलता की भौजी? मगरुआ की हाल अरे क्या समाचार? हाल है तुम? हमारा ठीक है। हमारा भी ठीक है भाई जी, अपना? अब बहुत बढ़िया। क्या सब करता है रे तू? गेलखिन हैं। हाँ गेलखिन, हम मैं ना मुड़ी करी। पकड़ के भगा देलिए हम कतौ। देख केहन बात आबै छियै हैं? बुझिए केहन बात साथ में आज कौन बात क्या के? बात बोल रहा है रे हैं? मगरुआ? साथ में आज कौन बात के? किसको मुड़ी पकड़ पकड़ के भगा हाँ, दिया? बेवकूफ छियै अहाँ। अरे मगरुआ, बाजे देब हमरा, बाजे देब। अरे किसको मुड़ी पकड़ के भगा दिया? कौन भैया केकरा भगेते? तोरे बाबू के भगल का मुड़ी पकड़ के। के? तोर बहू आर के। अरे बा। बुझा ना? हाँ आई तोरा लग खेल खेला रहल है। अरे तुम पहले ये बताओ, तुमसे हम पूछ रहे हैं बार बार बाबू कहाँ है बाबू कहाँ है, तो तुम बोल रहे हो कि बाबू कहीं गया है, हैं? और मंगरुआ बोल रहा है मुड़ी पकड़ के भगा दिया, हैं? मंगरुआ झूठ फंसा कर बोलबे करे, देखै छियै के त झूठ फंसा कर बोले, लफुआ गिरी अपने करे, 10 गो के मुंह देखै अपने। अच्छा ई अच्छा हमरा कोनो कथी दिक्कत नहीं। अरे छोटा यही काज करते हो, लबर पानी वाला तुमको आदत नहीं गया है। छोटा अरे भैया, यही बुझ- गाँव घर हम काम बुझ- धंधा तुमको नहीं है, हैं? अरे एक तो भैया। 5 महीना पर आए हैं एते आ हम बनैलियै, चलू। अरे भैया बात तो सुन ला। से कोन जरूरी अरे छै? हमर अरे बात बाबू का हो। हम खोजेंगे तकर बाद हम कहीं पर। अरे बाबू कतौ गेलै, बच्चा नहि है जे हेरा। इधर आब। सुनू ना कथी कहै छी की? 5 महीना पढ़ाइए, कोन को अहाँके टेंशन होइए कि हमर घरवाली केना रहैए नहीं रहैए? ए आबिते मात्र कोई झूठ फंसा कर बोलते ओकरे बात अहाँ सुनबै? नहीं चलू, मानते हैं हम उसका आराम बात। कर छी। उसका बात नहीं मानते हैं, हम अपने से जाएंगे बाबू को खोजने के लिए। अरे तुम काहे चिंता करते हो? तुम मार के भगाई हो ना? नहीं नहीं भगाई। हम बाबूजी तो के तब फिर काहे डर होता है? डर काहे होता है? अरे डर केना नहीं होते है, जे गलत के नहीं होते ओकरा तो डर होबे करते। तोरा हमरा बात पे नहीं विश्वास आ ना तो एक मिनट रुक जा। कक्का, काका ओ कक्का, अरे बा, ओ कक्का, कौन काका का बोला रहा है? इधरे आवा आवा। हैया देखा, मोटा चोटा लो के आ ठोठिया के भगा देन चला। देखा हैया। बाबू, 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 बेटा रे बेटा। माय के माय, हम तो बुढ़वा के मार पीट के भगा देन चले, तभी बुढ़वा कहाँ रह गेलै? कतऽ से एकरा मंगर वाले के चले लाभ की होते? बाबू, बाबू। देखला? सरबन बाबू, सरबन बाबू। ऐसे नहीं बेटा, तू हमरा मार दे ऐसे नहीं। नहीं बाबू। कथिला जिंदा रख दे जे तू ऐसे नहीं। ई केहन बात बाजि रहल छ? ई केना न बजो, तोर कनिया कते कसाई छौ से नहीं। देखब, तोरा तोरा बिना हम केना रहबै? नहीं तो मैं टूअर तो भइए गेलौ बाप, टूअर भऽ जाओ। हम आबिते आबिते तोरे हम चर्चा केलिए, तोरे खोजलिया। आ से तोहर केना कनिया बिना झूठ बाबू? फसा करवा देलका। तू हमरा कह, खोल के कह कि केना। हम दुकान से आलू लऽ के एलिए, आलू रखलिए, खाय मंगल अपने खाइ छलै आ हमरा नहीं देलक खाय लए आ टोटिया के ओकरा ओकरा मारलक। तुम बाहर निकलो, बाहर निकलो। रउआ कथिला मारे छी रे? तुम मेरे बाप को मारे हो उड़ा उड़ा के। आज आज तुमको मार देंगे, हम मार देंगे। अरे अरे भैया, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। नहीं, बिना बहू के रहेंगे हम, बात सही, लेकिन ऐसा कन्या हमको नहीं चाहिए रे मगरवा। भरि दिन में अपने पांच बार छह बार खाए है। ये डाक तोहर है, बाबू के डाक। एको बार नहीं दे। ये डाकनी है, ये मेरा बाप का स्वेद लेगा, स्वेद। माय के करे छियै, बाप के करे छियै? मर जा। मरे जाब करे छियै आँय? आ ओ तखन जे ओकरा मारि देती रह तब तब ई चाहे छै कखन हमरा तऽ मरि जाइ, हम पहाड़ बुझाइ छै। तुम यही बताओ कि हम किसके लिए पटना में कमाते हैं रे? किसके लिए कमाते हैं? यही परिवार के लिए नहीं कमाते हैं रे? अब जब तुम पे हम जिम्मेवारी दे के गए थे कि बाबू को तुम देखभाल करना, तुम यही यही देखभाल करते थे तुम। एको भी ने दवाई टाइम टेबुल दैया, नहीं खाय ला दैत रहिए। मार देंगे हम। हट, माफी मांगो। मार के हम मार देंगे। सोच कर देंगे हम। माफी मांगो। बाबूजी, बाबूजी, हमरा माफ कर देती। आज दिन से हम हिनका कुछियो नहीं करबे, कुछियो नहीं। जे कहथिन खाय देबे, जे उ तऽ कोनो सुख करबे गए। कोनो। देखते हो, देखते हो, दुखहरण है। दुखहरण होइ छै। पैर के उठ बैठ करबे ओ माँ, बाबूजी के कुछो नहीं कहबे आज। उ तऽ भैया शुक्र करा कि हमरा दरवाजा लग जाके कानै छेला आ तब हम जाके ले लियै हन तऽ तोरा एहि दुआरे नहि कहै छलियौ से तू कहू आ तू मारत नहि स्टार्ट करी, ताहि दुआरे मोन मे पचबैत रहै छलै। तो यो बाबू, तू समझे के कोशिश किया नहीं करे था? फोन से कोनो कही तरह के दुख हो चला, तकलीफ हो चला, हमरा तू बताई तो मगरुआ पास नंबर नहीं छलै। भैया, उ तऽ तू हमरा एको पास बार नंबर नहि मगरुआ छला, के तैं हम कहता तोरा नहि तो हमरा फोन फोन करियौ करता। क्या मगरुआ, तुम सब क्या करते हो गांव में रह के? अरे भैया, हमरा आर के पता रहते तब ना कि घरे घरे हम सब देखने घुरियै कि केकरा घर में की होइ छै, नहीं होइ छै। अरे फिर भी, अरे मेरा बाप है, तुम्हारा बाप नहीं हुआ। काहे नहीं हुआ हमारा बाप? अरे अरे पितिया हमारा बापे बाप दाखिल नहीं हुआ रे। बाप मानते थे तब ना आए हम लेके। वही ना। हाँ? कल और हमरा जब माफ कर दिया। नहीं, हम माफ नहीं करेंगे। हमरा से गलती भ गेलै। तुम माफी लायक नहीं हो, तुमको माफ हम नहीं करेंगे। तुमको साफ कर देंगे, आग साफ कर देंगे। अरे रैये होगा कि छैये होगा। भैया। ले सैया की दे सैया। अरे कोनो अक्षर छै जे ओकरा तू साफ कऽ देबा मिटा के? अरे आँय? मगरवा, तुम नहीं समझते हो, तुम शांत रहो। तुम निकलो। बाबूजी। घर से निकलो पहले। बाबूजी, हमरा बचा लेते। घर से निकलो, हम दूसरा ब्याह करके हम बौआ, छोड़ि दिया, आब की करबी? मारिए देबी तऽ के अथी हेतौ? लोक सब की कहतौ, नहि कहतौ? छोड़ दा भैया, घर के बाबू। घट्टी केकरा तू कभा, तोर घर हंसी होता। इमोशनल ये ब्लैकमेल कर रहा है हमको, इमोशनल ब्लैकमेल कर रहा है। की करबी? दिमागे नहि छै तऽ की करबी? सही सही बात जो जनाना के कते दिमाग रहबे करे छै। एक देखलियै? पाइ के तोरा दिमाग नहीं छौ। अहाँ के प्रति अजय। कते माया छै आँय? आ जय ससुर के तू मार के, धक्का मार के घर से बेला दली, आ उ ससुर तोरा घर में रहे ला कहै छौ, तोरा भगवा भगाबै नहीं छौ। देखी, तोरा ऊपर कते, तोरा प्रति कते माया छौ। आ, अब तू या कही। मुँह की ताकै छी एखन? माफी मांगू। प्यार पकड़। माफी मांगू, दियौ खाय पिए ला दियौ, भुखले है बेचारा 2 दिन से। जे कहथिन हमरा बना के देबे ला खाला से हम बना के हिनका खियब। ठीक छै कन्या, माफ एक केलहुँ। साँझ के ख्याल आइ पानी दिन से लगा। नहि करब हमरा। दियौ, भुखले है बेचारा 2 दिन से। जाओ। दियौ खाय बाबू। पिए ला। अरे हमरो खाना निकालो और बाबुओ के खाना निकालो, एक थाली में बाप बेटा खाएंगे आज। सुनो। आज हम दिखा देंगे इतिहास को, हम दिखा देंगे, एक थाली में खाएंगे। जाओ। तऽ हमरा माफ कऽ देलियै ने? अरे बाबू जब मेरा माफ कर दिया तो हम क्या है, तुम जाओ जाओ बाबू। अब अब तू बैसो तो। चलै छिया कक्का, एहन तरह के बात रहे तऽ गाँव घर के लोग के कहल करहा कि एहन दिन एहन राति है, तब ना अगला बुझते, तब ना तोरा मंगलवार। घर परिवार के लोग के कहते कुछो। बहुत बहुत धन्यवाद जे आइ हमरा बाबू के जान बचा लेला। भैया नहीं तो आइ तामस पीत में हमर बाबू कतऽ बौर जैता, कतऽ मरि खपि जैता। एहन कोनो बात नहीं छै भैया, रहै दा। ठीक हो बौआ। ठीक है, चलै छिया। हाँ। ठीक छौ, जा। देखभाल करिया आराम बढ़िया से। जा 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 जा। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए गाँव घर में एहन एहन पुतोह नटिन होइ छै, बदमाश होइ छै, जे ससुर के नहीं देखे चाहलक, साउस के नहीं देखे ला चाहलक, आ मारे मारि पीट केलक ओकरा साथे, हँ ओकरा दुख तकलीफ देलक। एना नहीं करैके चाही, एना नहीं करैके चाही। अरे जनैते अहाँके नैहरामे माय बाप यऽ तेनाहिते सासुरोमे सासु ससुर माये बापके दाखिल होइ छै, ओकरा सेवा करियौ। जेनाहिते अपना माय बापके सेवा करै छलै तेनाहिते सासु ससुरके सेवा करियौ। लेकिन आइ काल्हिके कनिया मनिया सब बुझै नहि छै, बुझै नहि छै। जे गलती हमर कनिया केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।